और अच्छा से, और अच्छा से, और अच्छा से। और अच्छा से, और अच्छा से, और अच्छा से। चलो की बाबा, और अच्छा से करो। इतना काहे खिसिया रहा है? चलो आप छिनार नाइट कर दियो, खिसियाएंगे नहीं। चलो की बाबा, क्या और अच्छा से करो। करते हैं। आप छिनार नाइट कर दो तो कौन करेंगे? छिनार नाइट करते हम ना, तुमको क्या होता है उससे? बाबा, अपना छिनार नाइट कर लगे तो हमरो मन को ना होने लगे छै। तो तुम्हारे मतलब तो हम भी तुम्हारा घर जाते तो अच्छा लगेगा। चुप। ओ तेरी बहन की लग गए। जा तो ना रे, क्या तुम मुंह ताक रहे हो? आज को भी नहीं, एक भी नहीं आया है। इतना काहे तुम बिट्टू काट रहे हो? ए, बहुत तुम जात लिया, अब तुम भी आराम करो। इधर आओ, इस बार आओ तुम भी। ए, तुमको कहे बैठने के लिए चुट्टा। ए, चुट्टा, तुम खाना ना। एने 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 आना बाबा। हाँ। देखियौ ने, एकरा पेट में दर्द होइ छै। दर्द? हाँ, मारे छटपटाइ छै। बड़े घुसुक ने बाबा लग जो ना, देख चप्पल खोल ना। ए चुट्टा, ए चुट्टा, तुम खड़ा। बाबा, एक एटा हमरा ई बेटा छै, देखियौ ने एकरा की हो गेलै, समझ में नहीं अबै छै। का बौआ, देखियौ। देखबी रे बौआ रे। ई बाबा किया खेलाय लगलै? आ बाबा देखे है। देखै रे? ओ हमरा भेलै बाबे खेलाय लगलै। बहुत जानकार बाबा छथिन। अहाँ के छियै? चला। ई गेल छलौ का तू? खेलैत रहै छै, अब कतऽ गेलै से अहीं ने कहबै। बौआ, गेल छलौ ना गाछी में? हाँ। बाबा, कहिया ना। केकरो सारा पर गेल छलौ? हम नहि जानै छियै। एकरा से पूछ। ई तऽ ई कहतै कतऽ गेल छलियै। गाछी में। बाबा, गाछी में अब ककरा सारा पर हक देलकै से तऽ अहीं बुझबै, हम सब की जाने गेलियै। ई अपलेसिया देवी के सारा पर हगलक हन। के भाय के, उ तऽ दू, सुनू ना, उ तऽ एक साल 2 साल पहिले मरलै, ओकरे पीढ़ी पर हक देलकै या? हाँ। तू हक, तू हक पोता के केतबो समझाबैत रहै छी। हाँ, जे 300 वाला शौचालय छी तऽ की भेलै ओहिमे? हल चल जाइए गाछी में। ऊ बहुत अथी छौ, एकर जान लइए के छोड़तौ। जिंदो छली तऽ धोचिया के हमरा से नहीं पटै छलैया। बाबा, की कहू, सुनू ना, हमरा बेटा के कहुना कऽ के अहाँ ठीक कऽ दी। तकरा बाद हम ना, हमरा पैखाना भरि जेतै तऽ हम की करबै? ढकने में हगा के फेंकबै, लेकिन हम नहीं जाय देबै ककरो सारा पर हगला। ऊ धोचिया के तऽ हम बतबै छी अभी हम। देखियौ ना बाबा के। बौआ, देखो, तू तुरंत ठीक भऽ जेबा। केहन बुझाइ छौ? ठीक मन करे है। ठीक छै? हाँ। आब दर्द नहीं होइ छौ? अब दुनू बाबा, लेकिन अहाँ बहुत जानकार बाबा। हम जानकार, बड़का जानकार छी। 5 गो आयल छै पाकिस्तान से। पाकिस्तान से? तो देखाबऽ ला। तो देखाबे ला, पांचों के एहन एहन जंतर मारले कि पाकिस्तान के बॉर्डर के बाहर गिरले। हाँ? हाँ। बाप रे, जय हो बाबा, जय। अब हमरा बेटा के किछु नहीं ना होतै? नहीं। कहीं माथा पिछवाड़ा ठोक दियौ ना, चलि जेतै। आब उ 5 5 गो डलिया एकरा कुछ नहीं कऽ सकी हो। ना। ना। ठीक छै, माथा ठोक देली, कनि पिछुआरा ठोक दियै। हँ। जाओ। ठीक छै, गोर लगै छी बाबा, गोर लागि रे। जाओ। अलाक निरंजन, तोरा बाबू के हो दुनू गंजन। बाबा कहाँ करै छै छिनार के, तऽ हमरा बाबू के गंजन होतै? अरे आहा, देखियो बाबा के इहे सब होय के चाही, मार के भाग गेलै चेला। बा तोरा एहन शराब दै छियौ कि तोर सुपारी दुनू फुटि जेतौ, बंदूके नहि काम करतौ। जय महाकाल।